हम नहीं बूझी जाति धर्म के, हम नहीं बूझी जाति धर्म के, नहीं बूझी मर्द जनाना। सौंसे दुनिया डंका बाजे, सौंसे दुनिया डंका बाजे, नाम हमर करोना, हे नाम हमर करोना, नाम हमर करोना। मानवता के हम छी दुश्मन, गाम हमर अछि चैना। मानवता के हम छी दुश्मन, गाम हमर अछि चैना। कतबो बंदूक तोप चलाबै, कतबो बंदूक तोप चलाबै, हम नहीं मरबौ एना, रौ हम नहीं मरबौ एना, रौ हम नहीं मरबौ एना। जग में सौंसे त्राही मचल छै, जग में सौंसे त्राही मचल छै, हम छी यम के नाना, हमर नाम अछि करोना, हमर नाम अछि करोना, हमर नाम अछि करोना। हम नहीं बूझी जाति धर्म के, हम नहीं बूझी जाति धर्म के, नहीं बूझी मर्द जनाना। सौंसे दुनिया डंका बाजे, सौंसे दुनिया डंका बाजे, नाम हमर करोना, हे नाम हमर करोना, नाम हमर करोना। हमर नाम अछि corona. One a lion cut a mouse, he wanted to hate him. The mouse said, please don't hate me someday. I will do you a favor. Meena, Meena. की भेल? झोरा दिया, बाजार जाइ छी, लॉकडाउन में देखबै की जे भेटै छै से लऽ के आयब। अपने से लऽ लिअ, देखै नै छियै हमर हाथ लागल एखन। ओहो, अहूँ जे छी ने। अहूँ जे छी, के छी अहाँ? के छी अहाँ? ओहो, हमेशा झगड़ा करऽ के मूड में रहै छी। पहिने अहाँ हमरा बातक जवाब दिअ, जे हम छी की? अरे हमर धर्म पत्नी सुलोचना भाई, ये अंग्रेजी में होम मिनिस्टर। तऽ हमरो ऑर्डर अछि, अपने से ताकि कऽ लऽ। जे आ गया अहाँके। He beat the ropes of the net with his sharp teeth and set the land free. नाना नाना मास्क लगा लियो, बाहर में कोरोना छै। अरे बेटा, वो तो ठीक है, बिसेरे के लिए लाओ। नाना नाना से से लगा लियो। वाह, लाओ बेटा। बेटा। नाना नाना से में राइट लियो। अरे बाप रे, हमर लड़की कतेक very good, she good girl. नाना जी आइ गेलखिन, नाना जी आइ हाँ, गेलखिन। नाना जी आबि गेलखिन। नाना नाना आम दादा की आनलो हैं? जा, हम तऽ बिसरि गेलियै बेटा, किछु और नहि। हम आके मारब मारब, दियो दियो। अच्छा अच्छा, चुप हो, नहीं मारब, नहीं मारब। अहाँ ला ना लिया क्या? अहाँ मारै छी, देखियौ ने किया ना लिया, अहाँ ला लिया। Thank you नाना। Welcome बेटा, welcome. Meena, Meena. की भेल? एम्हर आउ। की भेल बाजू, जल्दी बाजू। अभी रोज रोज लॉकडाउन में हमरा सब फरमाइश पूरा नहीं है आ ई नहीं है काल्हि ओ नहीं है परसों ई केना है ओ केना है। हमरा अपने आप के उधार दैया, हमर ऑफिस बंद है, ताहि दुआरे हमरा बुता किछु नहीं आयत लॉकडाउन में। हे ई लॉकडाउन आ फॉकडाउन के दोष हमरा नहीं देखाओ। घर में राशन पानी रहत, भोजन बनत, आ नहीं तो हमहूँ छोड़ दे सकता। ससुरा तंग आबि गेलहुँ रोज रोज के लॉकडाउन से। कते नीक हम टाइम पर ऑफिस जाइ छलहुँ हेँ, आराम से एसी ऑफिस में बैस कऽ काज करै छलहुँ, साँझ के घर आबै छलहुँ। आइ जहिया से तहिया से दिमाग हमरा खराब भऽ गेल। किया नहीं नीक लागत ऑफिस में? ऑफिस में एसी में बैस कऽ रंग बिरंग के छौरी मौगी के निहारा के फिरतै ये रंग रंग करै छल। ओ सब करल ऑफिस हम नहीं जाइ छियै, हम काज करल ऑफिस जाइ छलियै। ओहो, अहाँ दुनू गोटेक झगड़ा में हमर कविताक भाव नष्ट भऽ गेल। आहा, कतेक नीक कविताक भाव बनल छल। दिने तऽ अहाँ मोबाइल पे चैटिंग करैत रहू, ओहि से अहाँके सबटा भऽ जायत। ओफ पापा, रिलैक्स रिलैक्स। जीवन में किछु करबाक लेल बहुत किछु सैक्रिफाइस करऽ पड़ै छै। मुदा ओहि के लेल पेट में अन्न के प्रयोजन होइ छै, अन्न के। ओ तऽ अहाँ करिते छी पापा। आ तोहर किछु कर्तव्य नहि छह? देख, ई कविता कहानी लिखनाइ छोड़ और जीवन के कटु सच से अवगत हो। ओफो पापा, अहाँ अहाँ ई के एना किया करैत रहै छियै? एखन लोग कोरोना संक्रमण से जूझि रहल यऽ और एतऽ अहाँ हमरा बैठ के उपदेश दऽ रहल छी। वाह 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 वाह। लेकिन हम अहाँके की गलती यऽ? अहाँ की बुझऽ गेलियै कविता के मर्म की होइ छै? दू दिन जे पेट में अन्न नहीं रहतो ना, सबटा कविता के मर्म घुसरि जेतो। ओफो पापा, अहाँ ऑलवेज हमरा डिस्करेज करैत रहै छी। मम्मी, तू किया चुप छी? तोरो हमरा टैलेंट पर भरोसा नहि छौ? गे बाबू हमर सोना हमर, तू केहन बात कहै छ? तू ही त हमर एगो सपना पूरा करबे आ तू हिनका बात कैला जाइ छ? ई जीवन भर किछु केलखुन? जिंदगी भर त एकटा काज केलक, ऑफिस से घर आ घर से ऑफिस। ई की बुझा गेलखिन कविता कहानी की कहै छै? तू बड़ नीक काज करै छ बेटा, बहुत सुंदर। ओ thank you so much mummy. Mom you are great, mom you are great. तू खाली ना एकटा काज कर, हमर कविता एक बेर सुन और हमर माथ पर हाथ रख के हमरा आशीर्वाद दऽ दे। हम अपन ई कविता देश के प्रधानमंत्री के समर्पित करबै। गेदा गेदा, सुनै छी बेटा की कहैया? अहाँ सुनू। सुना बेटा सुना। हाँ हाँ मम्मी। हमर नाम है कोरोना, हमर नाम है कोरोना। हम करै छियै काज घिनौना, हम ककरो नहीं छोड़ै छियै, चाहे पुरुष हो या जनाना। हमर नाम है कोरोना, हमर नाम है कोरोना। सांप बिच्छू कुकुर बानर बादुर अछि हमर मुख्य आहार। विश्व में हमरे टंका बाज रहल अछि, मचल अछि सौंसे हाहाकार। हमर जन्म स्थान अछि चाइना, हमर नाम है कोरोना, हमर नाम है कोरोना, हमर नाम है कोरोना। गेदा गेदा रे बाप रे, कते सुंदर कविता कहली। एकरे कहै छै कविता। अहाँ जिंदगी में किछु केलहुँ बुझा आबैया किछु? देखिए हमर बाबू कते सुंदर कल हमर मोन तऽ कते ठकरे छौ। Thank you so much mummy, thank you so much. बाबू तू तऽ हमर नाम ऊँच कऽ देमे। बजट खतम तऽ काल्हि जाइत गेलै। हमर नाम है कोरोना। पता नहीं ई लॉकडाउन कहिया खत्म हैत। एक तो आर्थिक तंगी आ दोसर ई रोज रोज के किच किच कलह आब बर्दाश्त नहीं भऽ रहल अछि। एक दिस कोरोना तऽ दोसर दिस जनाना। तंग आबि गेल छी ससुरा जिंदगी से। हमरा किछु कहलहुँ की? हमरा एते औकात अछि अहाँके किछु कहि सकब? अहाँ से एखन लड़ै फिरक में किया रहै छियै यौ? लड़बो करब तऽ हम अहाँ से जीतब। बड बजै छी, सुतू आब, बहुत राति भेल। ने अपने सुतै छी ने दोसर के सुतऽ दै छियै। हम भरि दिन परेशान रहै छी घर में खटैत खटैत, आ राति के अहाँ परेशान केने रहै छी बजैत बजैत। सुति रहू। रोज रोज कोरोना के समाचार पढ़ि कऽ तंग भऽ गेलहुँ। मोन होइया जे आब फांसी लगा कऽ मरि जाय। दरवैया छी यौ। के छी यौ? दरवैया छी। के छी? हम छी। के हम? ओ महाराज, पहिले दरवाजा पर खोलू। दरवाजा खोलबा में एतेक विलंब किएक भेल? कथी सोचऽ लगलहुँ? अरे हम आगंतुक छी, हमरा बैसबे करब। कनिका बैसब, दूटा पिकअप करब आ प्रस्थान कऽ जायब। आउ, बैसू। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। घर तऽ बहुत बढ़िया बनेलहुँ हैं। जी धन्यवाद। अपने परिचय? हमर परिचय? हमर परिचय? यौ अहाँ हमरा नहि जनै छी? अरे समस्त दुनिया में तऽ हमरे नाम अछि। बच्चा, बूढ़, जवान, छौड़ा, छौरी सभाके मुंह पर हमरे नाम। आबू हमरा अहाँ नहि चिन्हलहुँ? श्रीमान, अपन परिचय टा देबऽ के स्वयं कष्ट करू। तऽ सुनू, हमर नाम अछि कोरोना। वाह, बहुत सुंदर नाम है कोरोना सन है। Corona? Yes, corona. Full name अछि मिस्टर कोरोना वायरस। उठू उठू, अखन हमरा घर से बाहर निकलू, अखन हमरा घर से बाहर निकलू। हाँ, अखन तुरंत हमरा घर से बाहर निकलू। Get out from my house. आ जब नहीं निकलब तऽ अहाँ हमर की बिगाड़ि लेब? पुलिस के बजाय अखन जे छै ने सबटा हेकड़ी यहाँ के बाहर कऽ देब हम। पुलिस के फोन कऽ कऽ। Hello, hello police station, hello police station. Police के बजबै छलहुँ हैं? पुलिस के बजाओ, पुलिस के बजाओ, पुलिस के की कहबै? पुलिस के जे हमरा घर में कोरोना वायरस घुसि गेलै, कोरोना, आ अहाँके हमर चंपू से अहाँके ओ मुक्ति दिया देत। यो पुलिस के कहे, हमरा डरे यमराज भागल घुरि रहल है। ओ स्वर्ग लोक में, वो स्वर्ग लोक के जे मिस्टर एमडी, मिस्टर ब्रह्मा जी छै, ओहो भय से भयभीत भेल छै और ओ अनिश्चितकालीन लॉकडाउन के घोषणा कऽ कऽ स्वयं क्वारंटाइन में डूबल छै। हुनका डर हो रहल छै कहूँ कोरोना वायरस के संक्रमण मृत्यु लोक से लड़ कऽ स्वर्ग लोक तक पहुंच जाए तऽ अनर्थ भऽ जाए, महाअनर्थ भऽ जाए। 33 करोड़ देवी देवता के जीवन तो महा संकट में पड़िए जाए, अपितु समस्त ब्रह्मांड, समस्त ब्रह्मांड नष्ट हो जाए, समस्त ब्रह्मांड नष्ट हो जाए। विमल, विमल, रो विमल। हाय मॉम। ई की कर रहल छै? डांस मॉम, डांस। लॉकडाउन में टाइम पास करबाक लेल ऐसे नीक और की भऽ सकैया? रो तऽ कनि धीरे बजा, हमरा माथा में दर्द होइया। अरे मॉम, डांस करे में जे मजा छै से मजा कोनो और चीज में छै? सब अपना अपना में व्यस्त छै, केओ मस्त छै, केओ मदमस्त छै। रो पप्पा कतऽ छथुन? अरे मॉम, पप्पा के छोड़ ने, वो कतौ व्यस्त हेथुन, तू कतौ व्यस्त भऽ जो और हमरा डांस करऽ दे। जो एतऽ से जो। अपन तऽ पढ़ाई लिखाई में चौपट भए गेला, अहू छौड़ी के बर्बाद कऽ देली। चल छौड़ी, चल। जो जो। श्रीमान, कथी सोचऽ लगलो? बजाओ पुलिस के, बजाओ। महाराज, ई एतेक टा सब पूरा दुनिया में एकटा हमरे घर अहाँके भेटल जे एतऽ आयल, और कतहु अहाँके जगह नहि भेटल। हम बहुत दूर से एलहुँ हैं, हम बहुत दूर से हम आगंतुक छी। कनी काल बैसब आ हम एहिठाम से कतऽ से एलहुँ हैं? चाइना से। चाइना से? हाँ, चाइना के वुहान शहर से। अरे बाप, ई केना चलि गेलियै लॉकडाउन में चाइना के बुहार से? सही में, सही में हम महाबुरले छी, महाबुरले छी। अरे हमर नाम है कोरोना, मिस्टर कोरोना वायरस। हम एक दूसरा के शरीर में आसानी से प्रवेश कऽ कऽ हम चलि एलहुँ। पूरा विश्व में हम अपन साम्राज्य स्थापित करऽ चाहै छी। अमेरिका, रूस, जर्मनी, फ्रांस, इटली, बड़का बड़का शक्तिशाली देश के बर्बाद करैत आब हम भारत के बर्बाद करऽ चाहै छी। यदि हमरा संक्रमण सँ बचऽ चाहै छी तऽ हमरा भोजनक व्यवस्था करू, प्रस्थान कऽ जायब। कराउ भोजन। सरकार, हमरा घर में अपने किछु खेबाक लेल नहि, हम अहाँके भोजन कतऽ से करायब? चुप! यदि कोरोना संक्रमण सँ बचऽ चाहै छी तऽ हमरा वास्ते भोजनक व्यवस्था करू, नहि तऽ सौंसे घर में की कहै छै खखार थूक फेंक कऽ कोरोना संक्रमण प्रसारित कऽ देब। हम किस समय देखे, किस समय देखे कोरोना महाराज, हम देखै छी किस समय देखे, हम देखै छी। ठीक छै, ठीक छै, एकटा काज करू, जखन अहाँ जा रहल छी तऽ हमरा लए 3-4 टा अंग्रेजी बियर, 2-4 टा मुर्गा आर 2-4 टा यदि बहादुर भऽ सके तऽ आरो नीक। बहादुर? हाँ, बहादुर हमर सबके फेवरेट डिश छै। अरे हम सब तऽ चाइना में, चाइना में हम सब बहादुर, चमगादड़ जकरा कहै छियै अहाँ, मूस, बिलाइ, गदहा, कुकुर, जतेक जानवर दुनिया के छै, सांप, चुचुंदर, सबटा के हम सब खा जाइ छी। हमर नाम अछि कोरोना, हमर नाम अछि कोरोना, हमर नाम अछि कोरोना। अब हम की तकै छी? अब जल्दी से ठीक छै, ठीक छै, किस समय देल जाय, किस समय देल जाय, हम लऽ कऽ अबै छी अपने के। जा जा, हमर नाम है कोरोना, हमर नाम है कोरोना। महिपाल जी, महिपाल जी, यो महिपाल जी। अरे अविनाश बाबू, अहाँ ई ल ल ल ल लॉकडाउन में कतऽ ना हड़बड़ायल के छी? कोनो खास बात? अरे की कहू महिपाल बाबू, हमरा घर में कोरोना अड्डा जमीन है। हे? की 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 कहलौ? को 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 कोरोना अड्डा जमीन है? महिपाल बाबू सच में कहै छी। अरे बाप रे, तखन तऽ तू नहि रही एहि परिस्थिति में। अहाँ सब पहिले हॉस्पिटल में जाकर सबके इलाज करो आ कम से कम 14 दिन क्वारंटाइन में रहो। जा तू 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 एहि परिस्थिति में तू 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 नहि रही। अच्छा। ए, ए, अच्छी, हम बुझी से बात नहीं छै, कनी हमर बात तो सुन लिया। एक आदमी अजनबी हमरा घर में ढुक कऽ अड्डा जमा देने ये आ कहैया तू हमरा मुर्गा खुआ, बियर खुआ, ई ला, नहीं तो तोरा घर में कोरोना फैला देबो। अरे विनाश बाबू, एकटा शिक्षित लोक भऽ कऽ कोन बहरूपिया के बात मानि कऽ भ्रमित भऽ गेलहुँ। चलू तऽ देखै छी ई बहरूपिया कोरोना का कते ताकत छै। लात लाठी चल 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 चल। ओहो, ससुरा कतऽ मर गेल से नहीं कही, कतऽ चल गेल। इम्हर भूख सब पेट में आगि धधक रहा है, आगि धधक रहा है। ओहो, अब की करबाक चाही, की करबाक चाही? एक सेकेंड, एक सेकेंड, एक सेकेंड। आ hello hello, Xi Jinping sir. नमस्कार sir, I am corona virus speaking here sir, India sir. Sir अहाँ चिंता नहीं करू, अहाँ के आदेश से हम पूरा विश्व में हम की नाम छै कोरोना पसार देलहुँ है। आब हम भारत के घर घर में घुस कऽ कोरोना वायरस के संक्रमण पसार रहल छी। लेकिन सर एतुका प्रशासन कनि स्ट्रांग छै, कतौ कतौ प्रॉब्लम भऽ रहल है, लेकिन तैयो हम एतुका भोला भाला जनता के हम भ्रमित कऽ कऽ सोशल डिस्टेंसिंग के तोड़ि कऽ हम कोरोना वायरस के संक्रमण के खूब जोर से पसारि रहल छी। हम ककरो नहि पहुंचा देबै सर। सर कनि ध्यान देबै हमरा बोनस पर sir. Okay okay, thank you sir, thank you sir, thank you very much, thank you very much. Okay sir, okay sir. हमर नाम अछि कोरोना। ए उठ, ए उठ, तू क्या छे रे बरुआ? तोहर बाप। हमर बाप? हमर बाप तो कहिया ने सु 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 सु- स्वर्गवास भऽ गेला, लेकिन आई तोहर स्वर्ग बासंती आबि गेलौ। श्रीमान, हाँ, हाई लठैत के मजा के लठैत के। ए सबटा एक दिन घुसाय देबो, देखै छी मोटका लाठी सबटा घुसाय देबो। अरे लाठी के क्या है, बड़का बड़का तोप, बंदूक, मिसाइल क्यों हमरा नहीं मार सके है? कारण हमर नाम अछि कोरोना, हमर नाम है कोरोना, हमरा क्यों नहीं मार सके है, हमरा क्यों नहीं मार सके है? ए, चला चला लाठी, देखै छौ तोरा लाठी में कते ताकत छौ, चला। अहाँके लाठी के प्रहार तो हम देख लेलहुँ, हमरा किछो नहि भेल। आब अहाँ हमर प्रहार देखियौ, हमर नाम है कोरोना, देखियौ प्रहार आब हमर। आ आ आ आ आ। बिना कोरोना छै, कोरोना छै, ए तो केंद्र नहीं है भन्ने यार, कोरोना छै, कोरोना छै, केंद्र अंदर चल, अंदर चल, अंदर चल। तू हमरा घर में घुसि कऽ कोरोना पसारबे? रो जानै छी हमरा मिथिला के लोग करुणा के अचार खाइ छै, हम सब नहि कोनो चीज से डरै छै। तोरा हम एखने आबै छै। Mister corona, I will make you mister corona. ये सब की भर रहल छै? देखिए, कानून को अपने हाथ में लेने का अधिकार आप लोगों को नहीं है। चलिए चले पीछे, चलिए चले पीछे के हटिए, पीछे लाइन में लगिए, लाइन में लगिए, ठीक से ठीक से खड़ा हो जाइए, फिर सीधा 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 नहीं खड़ा। बोलिए, इस घर का मालिक कौन है? मैं हूँ। बोलिए, क्या बोलना चाहते हैं आप? सर एकरा अरेस्ट करू, ई वुहान शहर से इन भारत में आयल है और एतऽ पूरा कोरोना हमरा घर में फैला रहल है। Shut up! जी सर। बिल्कुल बकवास थी ई बात, एकदम मिथ्या थे। अरे ई तो भारते के अछि, अपन भारत देश के अछि। ई कोरोना संक्रमण से स्वयं पीड़ित अछि, ई एखन धरि हजारों आदमी के संक्रमित कऽ चुकल अछि। ओ स्वयं ई बहुत खतरनाक लोग अछि दरोगा बाबू। ल ल जाओ एकरा, ल जाओ। सॉरी, आब अहूँ सब कोरोना से संक्रमित भऽ चुकल छी। आब अहाँ सबके हमरा संगे चलऽ पड़त। नहीं सर, सर हमर सबके तऽ एहिमे किछु गलती नहि है सर। सबसे पहले अहाँ सबके ट्रीटमेंट है। आ तकर बाद अहाँ सबके रिलीज कयल जायत। सर हमर सुनू। तखन हम चली सर? कतऽ? वुहान। सेट अप, वुहान नहि, शमशान। Set up. Sir तखन से तऽ हम बड़ा लेक्चर देलियै हैं, लेकिन कनी आब हमरो लेक्चर सुनबै? सुनाउ, की सुनाबऽ चाहै छी? अरे ई कोरोना जे आयल है तऽ आइ काल्हि चलिए जायत, लेकिन ओ कोरोना कहिया जायत? देश में गरीबी, भुखमरी, भ्रष्टाचार, छुआछूत, ऊंच नीच, जाति पात, हिंदू मुसलमान और जिहादी मानसिकता सोच वाला राजनीति कोरोना कहिया खत्म है? आजादी के 70 साल के बाद हमरा लोग वही कोरोना के तपीस से जल रहल छी, मर रहल छी। Shut up! You shut up! तू हमरा सेटअप का मैं, तू पुलिस इंस्पेक्टर के सेटअप का मैं तोहनी हो जा। हां। तू हमरा मारबे? हां। तू हमरा मारबे? हाँ। तोरा हमने चल चल चल, मार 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 गोली मार, तोरा में हिम्मत नहीं। भारत माता की जय। वंदे मातरम। की भेल? मने सपना देखलहुँ? हाँ। की? हमर नाम अछि कोरोना। मानवता के हम छी दुश्मन, गाम हमर अछि चैना। मानवता के हम छी दुश्मन, गाम हमर अछि चैना। कतबो बंदूक तोप चलाबै, कतबो बंदूक तोप चलाबै, हम नहि मरबौ एना रौ, हम नहि मरबौ एना रौ, हम नहि मरबौ एना। जग में सौंसे त्राहि मचल छै, जग में सौंसे त्राहि मचल छै। हम छियम के नाना, हमर नाम अछि करोना, हमर नाम अछि करोना, हमर नाम अछि करोना।